जी हाँ, अखन उपस्थित छी हम मिथिला के हृदय स्थली आ कमला के पवित्र पावनी तट पर। ठाम कमला पुला अहाँ देख सकै छियै आ कमला पुला के बगल में बैराज निर्माण जोर शोर से चलि रहल है। ई बैराज निर्माण में से ई हैत कि जे एहिठाम के नज़दीकी जनता के 12 महीना पानी मिलत आ एहिठाम पानि के स्टॉक कयल जेतै, पानि के रोकल जायत आ नहर में जे से 12 महीना पानि के सप्लाई हैत। आ एहिठाम जे से जे RKS contracting company जे उनका से बात केली कि जे कहिया तक एकर काम समाप्त हैत, तऽ हुनकर कहनाम है कि जे टारगेट राखल गेलै ओना 23 में समाप्त करऽके। अहाँ देख सकै छियै कार्य जोर पर चलि रहल है, लेकिन जब कोनो व्यवधान अबैया या अवैध कब्जा सेहो एहिठाम है, बहुत जे से जगह नहीं खाली कऽ रहल है तऽ दिक्कत हैत, तऽ अगाड़ियो बढ़ि सकैए, किएक तऽ बहुत रास काम एहिठाम है। किया बाँधके दुरुस्त केनाइ सङ्गे जे से एहिपर पुल बनत। आ बात हम इहो पुछली कि जे एहिठाम जे आब नया पुल जे बनऽ जा रहल है, पुरना पुल तऽ हेबे अहाँ सब देख रहल छी, ई बराज एहिपर की जे गाड़ी चलत, तऽ हिनकर कहनाम है कि एहिपर मात्र 4 चक्का तक चलि सकैए, हल्का गाड़ी चलि सकैए, भारी गाड़ी नहि चलि सकैए। यानी कि पुला पुरना जे सएह रहत। ई बराजके निर्माण भऽ रहल है जाहिठाम कि पानिके संग्रह कयल जायत आ किसानके लेल सिंचाईके लेल ई व्यवस्था बढ़िआँ हेतै। आ एहिपर मात्र 4 चक्का 2 चक्का 4 चक्का चलि सकैए। अहाँ देख सकै छियै कार्य जोर पर आ नहरके सफाइ सब सेहो जोर पर चलि रहल है। अगाड़ी एहि कामके लेल कतेक एस्टीमेट है कि केना है ओकर बोर्ड सेहो हम देखा रहल छी। आ एहिठाम से लगभग 1 किलोमीटर कही या ओहो से कम दूरी पर अगर उत्तर के तरफ चलि जायल जाय तऽ नेपाल के सीमा पर आरम्भ भऽ जाइए। अखन हम भारत नेपाल के सीमा पर उपस्थित छी, मिथिला के हृदय स्थली जयनगर आ भारत नेपाल के सीमा पर छी। कार्य जोर पर चलि रहल है। जी हाँ, अहाँ देख सकै छी RKS contracting company Begusarai के ई मशीनरी सब काम कर रहल है। आ ओकर अधिकारी सब बात केली आ उनका से जानकारी लैके किछु कोशिश केली, तऽ हुनकर कहनाम कि हम अधिकारी तौर पर तऽ किछु नहि बचा सकै छी, बता सकै छी, किएक तऽ हर कामके लेल व्यक्ति नियुक्त कयल गेल है। तऽ हम पुछली कि अहाँके की काम है, की कऽ रहल छी एहिठाम, तऽ हुनकर कहनाम रहै कि हम एहिठाम चेक कऽ रहल छी क्वालिटी कामके की केना भऽ रहल है आ हम कंपनीके तरफ से छी आ सरकारके तरफसँ सेहो अधिकारी 10 मिनट किछु देरके बाद आओत। आ क्वालिटीके जहाँ तक हम बात केली कि कोन हिसाबसँ काम भऽ रहल है, तऽ हुनकर कहनाम रहै क्वालिटीमे कोनो प्रकारके समझौता नहि भऽ रहल है, काम एक नम्बरसँ हैत, किएक तऽ ई कंपनी जे ई कंपनीके सरकार द्वारा कएटा इनाम पुरस्कार सेहो प्राप्त भऽ चुकल है, तकर काम एक नम्बर होइए आ एके नम्बर काम हैत। तऽ ओ की केना हैत ओ तऽ बनलाके बाद पता चलत। अखन अहाँ देख सकै छी काम प्रगति पर है आ बराजके निर्माण भऽ रहल है। बराजके निर्माण से हैत कि पानि जे नेपालसँ अबैए एहिठाम ओकरा संग्रह कयल जेतै। आ ओना 12 महीना एहिठाम पानि अखन अहाँके अगाड़ी देखा रहल छी कि नदीमे कम अइ आ गेहूँके सिंचाई कालमे पानि पर्याप्त जे किसानके दिअ चाही ओहि हिसाबसँ उपलब्ध नहि रहैए जे सब तरफ भेजल जाय। तऽ जब पानिके स्टॉक कयल जायत, बरसातके समयमे बहुत पानि रहैए आ अखन बहुत कम भऽ जाइए, तऽ ई बराजके निर्माणसँ इएह हैत कि जे पानिके एहिठाम स्टॉक कयल जायत आ स्टॉक कऽ कऽ 12 महीना नहरमे सप्लाई कयल जायत। आ की केना अइ देख सकै छी अहाँके बोर्ड, कि एहि बोर्डमे तऽ ओना 31/3/2023 के समाप्त कर लेल के लेल टारगेट देल गेल, लेकिन जतेक काम अइ ओहि हिसाबसँ सम्भव नहि लागि रहल अइ कि काम एतेक जल्दी समाप्त भऽ जायत। आ की केना अइ से अहाँके सामनेमे। आ एकटा समस्या इहो अइ कि जे अवैध कब्जा अइ जमीन पर, सरकारी जमीन पर, जाहि कारणसँ सेहो अवरोध आबि रहल अइ। आ ई देख सकै छी अहाँ दृश्य जे नेपालके तरफसँ पानि अबैए नदी आ कुछ मीटर लगभग 1 किलोमीटर हैत कि उत्तर तरफ जायल जायत तऽ नेपालके सीमामे आरम्भ भऽ जायत। आ ई नेपालसँ आबयवला कमला नदी आ एहिठाम ई पुरना पुल अहाँके सामनेमे। ओना हमरा जेना लगै छल पहिलेसँ कि जे ई पुला समाप्त भऽ जायत लबका पुला बनि गेलाके बाद, लेकिन जे अधिकारी बता रहल है कि पुलाके आवश्यकता हेबे हैत, किएक तऽ जे लबका बराज बनि रहल है ओ मात्र एहि उद्देश्यसँ बनि रहल है कि पानिके संग्रह कयल जाय, ओहिपर मात्रे 2 चक्का या छोट गाड़ी 4 चक्का चलि सकैए, बस ट्रक ओहिपर नहि चलत, तेँ एहि पुलाके आवश्यकता रहबे करत। आ ई देखै छियै नहरके सेहो जे से सफाइ तेजीसँ चलि रहल अइ आ नहरके जगह सेहो परिवर्तन करऽ पड़त, जेनाकि हमरा अधिकारी बतौलनि। अखन तऽ एहिठाम अइ, लेकिन आ ई सब देखियौ जतऽ तक खाली भऽ रहल अइ बालू दऽ कऽ भरल जा रहल अइ। एहि बगलमे अहाँ देख सकै छी घर सब अखन कोइ, जकरा कि आवश्यक एकरा तोड़िके हटाबऽके। कए बेर विवाद भऽ चुकल है, प्रशासन आबि कऽ एकरा सबके ओना अल्टीमेटम दऽ देने हटाबऽके लेल, लेकिन ई सब विवाद कऽ रहल है आ ई जगह नहि खाली कऽ रहल है, जाहि कारणसँ सेहो जे है से किछु व्यवधान उत्पन्न होइए। अहाँ देख सकै छियै जे जतऽ जतऽ खाली है ओतऽ ओतऽ मिट्टी भरा रहल है आ किछु जगह अखनको खाली नहि है तऽ ओकरो खाली करऽ पड़त। आ देख सकै छी एहिठाम बोर्ड लागल नेपाल उत्तर दिशामे किछु दूरके बाद आ ई नहरके सफाइ काम सेहो तेजीसँ चलि रहल है। आ एहिसँ किछु पश्चिम गेलाके बाद नेपाली रेलवेके लाइन जा रहल है आ इनकर कहनाम है कि R K S contracting company एकरे मिलल है। नेपाली गुमती जे रेल क्रॉस कर रहल है नेपालके तरफ, ओहिपर NH 104 जे क्रॉस करिए, जे जयनगर के बगल दऽ कऽ बाईपास बनल नया रोड NH 104 के, तऽ ओहिके ऊपरसँ ओवर ब्रिजके निर्माण सेहो एही कंपनीके देल गेल है। अखन ओहो ठाम जमीनके किछु विवादके कारणसँ रुकल है। तऽ फेर लऽ कऽ आयब नया वीडियो। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।